प्रणाम, नमस्कार। प्रणाम प्रणाम अनूप बाबू। सर, काल्हि छै धरना प्रदर्शन और अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति छियै अहाँ सब और पिछला 40 साल से लागल छियै। तऽ एक तरफ मिथिला राज्य के लेल जे छै से आंदोलन, चाहे जे ओकर ओहि आंदोलन के स्पीड या ओकर तीव्रता जे रहै, दोसर तरफ मैथिली भाषा जे अष्टम सूची में छै, राष्ट्रीय भाषा में छै, तकर बिहार में दुर्गति भऽ रहल छै, ताहि बारे में की सोचि रहल छी अहाँ सब? देखियौ, हमर राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष के जे राष्ट्रीय अध्यक्ष छथि और विद्यापति सेवा संस्थान दरभंगा के महासचिव सेहो छथि, जे छात्र जीवन से आंदोलन में छथि, छात्र आंदोलन में, और ई मैथिली के समस्या तऽ जँ सबसे बेसी प्रभावित भेलै हैं तऽ छात्र भेलै हैं, जकर भविष्य बहुत रास एहि मैथिली भाषा पर आधारित छै। जँ ओ पढ़ाइ करतै, बीपीएससी में परीक्षा देतै या आगू कोनो, अहाँके दूटा चीज बता दी जे हुनका पहल से सबसे पहिने तऽ हाईकोर्ट में एकटा याचिका पड़ले हैं, डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू केलखिन हैं याचिका सरकार के खिलाफ, नंबर एक। और दोसर, काल्हि ओ पटना में रहथि और एहि वास्ते लागल रहे जे केनाहियो के सरकार तऽ केलकै है, तखन तुरंत ओ हटेतै नहि। जे विपक्षी में लोग छै, भारतीय जनता पार्टी, ओ अपना कार्यकारिणी से एकरा पास केलकै हैं जे मैथिली के हटेनाइ गलत छै, हम सब जँ सरकार में आयब तऽ सबसे पहिने मैथिली के बीपीएससी में जोड़ब, ई अपना कार्यकारिणी में काल्हि पास केलकै हैं। ई दूटा खबर दऽ दी, बाकी हम सब तऽ लड़ाइ लड़िए रहल छी एकरा वास्ते। नहि, एकर कोनो अहाँ सब लग कोनो खबर या कोनो सोर्स कि मैथिली भाषा के जहन अष्टम सूची में छै, राष्ट्रीय भाषा छै, बीपीएससी में पहिलो छलैया, ओकरा हटाबे के पाछू जे मनसा छै से की? ओकर हटाबा के पाछू में एकेटा मनसा छै जे बिहार में जे बीपीएससी के परीक्षा छै ओहिमे मैथिल भाषा से पढ़ि के बहुत रास विद्यार्थी जे छै ओ विभिन्न पद पर पहुँचै छै, जे बिहार के शासन प्रशासन में ओकर हिस्सेदारी होइ छै। जँ मैथिली के खत्म कऽ देबै ओकर हिस्सेदारी खत्म भऽ जेतै। मात्र सीधा बात छै जे ओहि दुआरे कयल गेलै हेँ। तऽ अहाँके जे सत्तामे बैसल छथि से मिथिला मैथिलके दुश्मन छथि कि हुनका बुझाइ छनि जे मैथिली भाषा जे छै उच्च वर्गके छै, खाली ब्राह्मण आओर कायस्थके छै, ताहि दुआरे एना केलखिन हेँ? ओ मात्र दुश्मन छुच्छे कहब तऽ उचित शब्द नहि हैत। ओ सब मैथिली के जड़ि खोदऽ मे लागल छथिन जे केनाहियो के मैथिली भाषा के खत्म करी जड़ि से, ओकर प्रभाव के खत्म करी, कियाकि पूरा उत्तर भारत में मात्र एकटा भाषा छै मैथिली भाषा, जे संविधान के अष्टम अनुसूची में छै। ओ सब बिहार में एकरा राजभाषा तक करऽ लए तैयार नहि छथिन, अहाँ बुझि सकै छियै। तऽ हुनका सबके ई बात एकदम पसन्द नहि पड़ै छनि जे मैथिली किया। ओ एहि बात के बुझथुन, ई तऽ सब दिन से ओ सब प्रचारित करैत एलखिन हेँ जे मैथिली भाषा वास्ते जहिया आंदोलन चलैत रहे कहै छलखिन ई बभना के भाषा छियै। एहि आंदोलन के कमजोर करऽ के कोशिश केलखिन ओ सब। लेकिन श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी जे 30-40 साल से जनसंघ के टाइम से आवाज उठबै छलखिन जे नहि, मैथिली भाषा बहुत समृद्ध भाषा छै, एकरा संविधान में हेबाक चाही, और वो अपने कार्यकाल में एकरा संविधान के अष्टम अनुसूची में केलखिन 2003 में। तऽ ई सब एहिमे छै। बिहार में एखन जे नया सरकार एलै हेँ अहाँ देख सकै छियै अबिते देरी जाति जनगणना, एकरा की कहबै? अहाँके ई जनगणना कयल नहि होइया जे कते आदमी बेरोजगार छै, कते आदमी एहन छै जकरा सोर्स की छै इनकम के, से अहाँ निकालितहुँ, कते के घर छै नहि निकालितहुँ, कते के पलायन भेल छै घर से, एहि चीज के अहाँ नहि निकालै छी, लेकिन अहाँ जाति जनगणना करै छी। अहाँ की करऽ चाहै छियै? एहि विकास के रास्ता मे अहाँ अहाँ विकास करू ने। एकटा फैक्ट्री खोलल होइए नहि अहाँके, एकटा बाढ़ि पर रोकथाम कयल होइए नहि अहाँके। एतेक 12-14 करोड़ लोक के अहाँ शासन करै छियै बिहार मे, लेकिन कोसी के एहन महाप्रलय छै, एकटा केंद्र सरकार से मिल के अहाँ बुते एकटा बांध नहि बनायल होइए, डैम नहि बनायल होइए। अहाँ सब दिन एतऽ जे बिहार के स्पेशल पैकेज चाही, अयो बिहार के कथी ले स्पेशल? अहाँ मिथिला के स्पेशल पैकेज चाही कहियो नहि कहलियै जे मिथिला एक तऽ बिहार सबसे गरीब स्टेट यऽ अहाँके देश मे, आ तहू मे मिथिला के और स्थिति खराब छै। ई सब बस वोटक राजनीति करै छै। बिहार के विकास से, मैथिली भाषा के विकास से कोनो टा मतलब नहि छै सरकार सबके। अच्छा, एगो बात बता दी हमरा, ई जे विपक्ष सब छथि जे कहल हुनकर कार्यकारिणी समिति बैसल छलनि हेँ, जाहिमे कहलखिन कि हमसब आयब तऽ जे नौकरी के लेल जे विषय चयनित होइ छै मैथिली तकरा लागू करब बीपीएससी में और ओहिसँ छोटको परीक्षा सबमे, से पर्सनल लेवल पर भेलैया कि विधानसभा के स्तर पर भेलैया? नहि, विधानसभा स्तर पर नहि भेलै है। विधानसभा स्तर पर एखन ओ केना हेतै? ओ सब अपना पार्टी मे केलखिन हेँ। भऽ सकैया हुनकर सबके सेहो एखन चुनाव आबऽ वाला छै तऽ अपन फायदा के कोनो मुद्दा होइन, वोट के कोनो राजनीति होइन, लेकिन हमरा मैथिली भाषा वास्ते तऽ ओ आगू एलथि। काल्हि जहन राबड़ियो देवी कहने रहथिन हे विधानसभा मे जे मैथिली के तोरा नहि होइ छौ विकास कयल, नीतीश के कहने रहथिन, तऽ तू मिथिला राज अलग कऽ दहीन। आखिर कोनो हालत मे बजलखिन ने, हमसब सपोर्ट केने रहियनि। आइ जे पार्टी मिथिला मैथिली के सपोर्ट मे एतै हमरा सबके नीक लगबे करत। ई सरावगी छथि अहाँके दरभंगा से बहुत बजै छथिन, मुखर छथिन, तऽ ओ सब ई सवाल कोनो सत्र मे नहि उठेलखिन विधानसभा मे जे मैथिली के किया अहाँ सब मारि रहल छियै, गला घोटि रहल छियै? नहि, हमरा ई सुनबा मे नहि आयल है जे ओ उठेलखिन है तऽ, लेकिन एकटा चीज तऽ भेलै है जे आवाज उठि रहलै है, चाहे ओ कांग्रेस के कार्यकर्ता होय, चाहे राजद के होय, जेडीयू के होय, ओ सब जरूर अपन अपन आवाज उठा रहलखिन है। कांग्रेस के मधुबनी से आवाज उठेलखिन हुनका अध्यक्ष जे नहि ई गलत भेलै है, मैथिली जे छै से बीपीएससी में हटेनाइ बहुत गलत काज छै, एहि वास्ते हमसब सड़क पर आयब, आंदोलन करब। मतलब ई हर पार्टी के, एतऽ कोनो पार्टी के अथी नहि छै, एतऽ मेन छै जे हम मैथिली वास्ते आवाज उठा रहल छी, ओहि भाषा वास्ते आवाज उठा रहल छी, ओ काज भऽ रहलै। हम ई कहै छी शिशिर बाबू कि जखन भाषा के संबंध रोजगार से अहाँ खत्म कऽ देबै, एगो एकमात्र रोजगार जे परीक्षा के माध्यम से जो होइ छै, तऽ लोक फेर I A B A university कॉलेजो में कथी लए मैथिली पढ़ाई हेतै फेर? मतलब कथी लए लोग मैथिली ऑनर्स करतै? वएह तऽ हम कहि रहलहुँ जे ई दुश्मन ई सब नहि छथि, ई सब तऽ जड़ि खोधै पर लागल छथिन मैथिली भाषा के। कहू जे मैथिली भाषा हजारो साल पुरान भाषा छै, जकर अपन व्याकरण छै, जकर अपन लिपि छै, जे संविधानक अष्टम अनुसूची में आइ 20 साल से छै, 10 करोड़ लोग बजनहार छै, दुनिया के 20 जे पैघ भाषा छै बजनहार, ओहिमे से एकटा मैथिली छै। सबसे पैघ बात जे अहाँके उच्चतम न्यायालय जे यऽ ओहो अपन नोटिफिकेशन निकाललक हँ जे आब सुप्रीम कोर्ट के कोनो फैसला जँ कोनो मैथिल के चाही तो सुप्रीम कोर्ट से ओकर प्रति हुनका मैथिली भाषा में भेटतनि। एते तक बात भऽ रहलै है। राज्यसभा में, संसद में अहाँके दू भसिया बैसल यऽ मैथिली भाषा के, जे कोनो एम पी, कोनो राज्यसभा के सदस्य यदि मैथिली बजता तऽ हुनका दू भसिया रहतनि ओतऽ, यदि ककरो दिक्कत हेतै बुझऽ में। तऽ पूरा देश में जतेक संवैधानिक संस्था छै, पैघ से पैघ राज्य सरकारी संस्था छै, आ सुप्रीम कोर्ट के कोनो बाते नहि, सभक बापे छियै, ओ ऑर्डर निकालि रहलै हँ। लेकिन तकर बादो सरकार के अहाँ देख लियौ जे कि प्राथमिक शिक्षा लए बिहार सरकार, नीतीश सरकार अहाँके 2 बेर 3 बेर सुप्रीम कोर्ट गेलै, सब बेर हारि गेलै मैथिली में प्राथमिक शिक्षा हुआ ताहि वास्ते, लेकिन तकर बादो एखन तक ओ लागू नहि कऽ रहलै हँ। केना कहि सकै छी मातृ दुश्मन छै? ई बहुत पैघ विरोधी छै। मतलब ई मतलब नहि विरोधी तऽ नहि भेल, ई तऽ मतलब सर्वनाश करे पर लागल छै ई राज्य सर्वनाश, एकदम एकदम सही शब्द कहलियै, सर्वनाश। हम तैं कहलहुँ जड़ि खोदऽ पर लागल छै। ई जे छात्र आंदोलन जे करै छथि एहि भाषा के लऽ कऽ सड़क पर या एहि ढंग के कोनो मतलब सत्ता के लेल कोनो इनकलाब जिंदाबाद कोनो किछु नहि, मतलब सड़क पर किछु नहि देख रहल छियै भाषा के लऽ कऽ। जे पढ़ि रहल छथिन विद्यार्थी सब I M A, B M A, M M A research कऽ रहल छथिन, हुनकर सबके संगठन जे छनि सब यूनिवर्सिटी में होइ छै छात्र संगठन, हुनकर सबके मतलब बेचैनी नहि देख रहल छी अहाँ? ने एकदम बेचैनी नहि छै। और ओकरो कारण छै जे अहाँ तऽ बुझै छियै जे अपना सब एहिठाम जतेक संगठन छै, जते पार्टी छै, ओकर छात्र संगठन छै। हर पार्टी के पार्टी मुद्दा पर सब अपन चुप छै। ओकरा भविष्य नहि चाही, ओकरा भविष्य नहि चाही। ओ छात्र सबके एहन कोटिंग कयल छै दिमाग पर, ओ अपन भविष्य लेल नहि सोचै छै। इएह कारण छै ने जखन तक प्राथमिक शिक्षा में मैथिली नहि एलै हैं, लोक रास्ता पर नहि उतरि रहले हैं। हम सब जरूर संसद में हमेशा सवाल उठाबै छियै जे मैथिली में प्राथमिक शिक्षा हेबाक चाही, माध्यमिक शिक्षा हेबाक चाही। जँ पढ़बे नहि करतै विद्यार्थी तऽ काल्हि आई ए बी ए कतऽ से करतै, प्रोफेसर केना हेतै, के बहाल हेतै मैथिली प्रोफेसर में यूनिवर्सिटी में? लेकिन जे मूलभूत लोक छथि, जे छात्र छथि, जे मिथिला के धरती पर रहै छथि, हुनका से हम आग्रह करबनि अहाँ सब रोड पर उतरू। सब दिन अहिना बैसला से काज नहि चलत, नाश भऽ जायत अहाँके। जँ भाषा नाश भऽ गेल तऽ अहाँके की अस्तित्व रहत? अपना एहिठुनका भाषा। दिक्कत ई छै जे पूरा मिथिला में सक्रिय लोक नहि छथिन। किछु लोक छथिन दरभंगा मधुबनी से, ओ सब बाभनक नाम पर मारल जाइ छथि, कियाकि ओहिमे ज्यादा मुखिया जे छथिन ब्राह्मण छथिन। और ई माहौल बनायल गेल छै जे भाई ई सब भाषा, मिथिला राज्य के मुद्दा, ई सब ब्राह्मणक मुद्दा छियै। और ओहि खिचड़ी में, ओहि बंधन में फसल छै टोटल राजनीति। नहीं, मिथिला राज्य के खत्म करे के लेल, मिथिला आंदोलन के खत्म करे के लेल ते तो बहुत बड़का हथियार छै। ओहि भाषा ही खत्म कऽ दे, माये के मारि दे, बच्चा कतऽ से हेतौ? कतऽ से हेतै? सही बात। एहि आंदोलन के जी जी काल्हि जे छै आंदोलन, धरना प्रदर्शन 10 बजे से लऽ कऽ 4 बजे तक, तकर मुख्य मुद्दा की छै? आप देखियौ, हमसब 35 टा मांग छै, 3 टा तऽ मुख्य मांग छै जे हमेशा से दैत एलियै हैं हमसब। आब ओहिमे हमसब थोड़े चेंज केलिए हैं। पहिने 3टा मुख्य मुद्दा होइ छलै जे हमरा पृथक मिथिला राज्य चाही, मैथिली में प्राथमिक शिक्षा होइ, मिथिला मैथिली के विकास होइ, आ तेसर मिथिला के सर्वांगीण विकास। तऽ मोटा मोटी हमसब राष्ट्रपति, प्रधानमंत्री और गृह मंत्री के, कखनो काल रक्षा मंत्री के ई ज्ञापन दै छलियनि। लेकिन आब ओकरा हमसब ओ 3टा मुद्दा सहित 35 सूत्री मांग सहित मुद्दा दऽ रहलियनि। जे पहिने हुनका अपना इंटेलिजेंस के माध्यम से भेटैत रहनि, आब हमसब डायरेक्ट ओ मुद्दा जे छै से दऽ रहलियनि हेँ। ओहिमे डायरेक्ट छै जे बीपीएससी मे प्राथमिक, बीपीएससी मे मैथिली के पढ़ाइ हेबाक चाही, रहक चाही मैथिली। बीपीएससी में जे विद्यार्थी मैथिली पढ़ि के बीपीएससी परीक्षा दो, मैथिली में प्राथमिक माध्यमिक शिक्षा हेबाक चाही, बिहार में राजभाषा हेबाक चाही। ई तमाम मिथिला के विकास कएटा चीज छै, जेना डैम छै जे कोसी कमला बड़ा ई बागमती पर डैम होइ, जैसे कि बाढ़िक समस्या रुके, पलायन पर रोक लगबै लए अहाँके मिथिला मे दूरदर्शन मैथिली के होइ, ताहि वास्ते मिथिला मे अहाँके द्वितीय मतलब सुप्रीम कोर्ट के अथी हाई कोर्ट के बेंच होइ, ताहि वास्ते ई तमाम मुद्दा। और खास कऽ के आइ अहाँ देख लियौ जे 10 करोड़ मैथिल छै। हमसब गाम जाइ छी तऽ कोनो टा गाम नहि छै जाहि गाम से 25-50 लोक मिथिला मे मिलिट्री एयरफोर्स में नहीं छथि। और एतेक पैघ जनसंख्या, और आइ अहाँके दरभंगा, मधुबनी, सहरसा के बेटी सब से अहाँके पायलट बनलथि हेँ, जे अहाँके युद्धक विमान उड़ा रहलथि हेँ, ओकर ट्रेनिंग लेलथि हेँ। बहुतो रोज रास लोक शहीद भेलै। खुलि के जतेक टीवी वाला रहै, जहन चाइना संगे भेलै एखन तवांग में, तवांग से पहिने जे भेल रहै ताहिठाम कहलकै जे ओ सबटा बिहार बिहार के रहे, बिहार बिहार मारि के ओकरा सबके बिहार बिहार के रहे। आइ ओतेक मजबूत छै। आइ मिथिला मे आर्मी स्कूल किया नहि खोलै छै? मिथिला बॉर्डर एरिया छै, मिथिला मे आर्मी ट्रेनिंग स्कूल किया नहि खोजै छै? मिथिला बॉर्डर एरिया छै। आइ मिथिला रेजिमेंट किया नहि बनबै छै? बहुत रास बात छै। देखियौ अपना एठुनका लोक पता नहि एते पढ़ल लिखल छै, एते मुखर छै, यूनाइट भऽ के ई छोट छोट चीज किया नहि रखै छै से बुझऽ मे नहि अबैया हमरा। बुझऽ मे एहि दुआरे नहि अबैया कि बेचैनी नहि छै, खत्म छै, मरि गेल छै जमीर सबके। अहाँके भाषाके खत्म कऽ रहल अछि। अहाँके प्राइमरी मतलब कि जहन नौकरी तऽ भाषा खत्म, भाषाके रोजगारसँ कोनो सम्बन्ध खत्म। अहाँ मैथिलीमे एप्लीकेशन नहि लिख सकै छियै। विधानसभासँ मतलब शपथ लै लए मैथिलीमे, किया तऽ ओ राष्ट्रीय भाषा छै, ओकरा नहि रोकि सकै छै लोक, लेकिन राज्यमे रोकि देतै। उर्दू छै कि नहि बीपीएससी मे से कहू तऽ? मैथिली केना हटि गेलै? तऽ ई जे बेचैनी नहि छै तऽ ई अहाँके ओतऽ गति भऽ जायत, प्रगति भऽ जायत, फैक्ट्री लागि जायत, अहाँ अमीर भऽ जायब, लेकिन अहाँ मरि जायब, किया तऽ अहाँके अपन भाषा नहि रहत। तऽ भाषा के भाषा नहि रहत तऽ अहाँके सभ्यता संस्कृत के के बचा के राखत? खत्म। भाषा जे छै जीरो। लेखन के माध्यम जे छै, आब देखू अहाँके दिल्ली मे अहाँके मैथिली भोजपुरी एकेडमी यऽ, दुनू के ज्वाइंटे छै। अहाँके बिहार मे मैथिली के स्वतंत्र एकेडमी छै, आइ 50 साल से एकेडमी काज कऽ रहले है, लेकिन ओकरा हमेशा तोड़, ओकरा फंडे नहि देबै अहाँ, ओकरा चलऽ नहि देबै अहाँ। शिशिर बाबू, साहित्य अकादमी के पुरस्कार लऽ कऽ की हैत? मैथिली में किताब लिख कऽ ओकरा रोजगार से नहि जोड़बै अहाँ? प्राथमिक प्राथमिक विद्यालय में कहै छै, मतलब कर्नाटक में, तमिलनाडु में जा जा कऽ चिचियाइ छथिन तक के गृह मंत्री सब कि मेडिकल के पढ़ाई तक होय मातृभाषा में। हाँ। आर अतः प्राथमिक शिक्षा नहीं हेतै मैथिली में। आ ई नीतीश बाबू बाप रे बाप, मतलब खत्म कऽ देलक मिथिला के। ई सब मिथिला भर से मही भऽ रहल छै कि ओतऽ विधान बिहार विधानसभा में कुछ ऐसे नहि छै। ई 30-40 साल पहिने से जहन छात्र जीवन में रही हमरा याद ये ओहि टाइम में मैथिली में पर्चा निकालनाइ हमरा आदरणीय भोगेंद्र झा जी जे सांसद रहथि, हमरा एक बेर कहलथि, शिशिर अहाँ सब हिंदी में किया लिखै छियै पर्चा, बजै तऽ छी भरि दिन मैथिली, भाषण तऽ दै छियै मैथिली में आ पर्चा रहैया अहाँके हिंदी में। ठीक छै, हम अहाँके पर्चा निकाललहुँ मैथिली में। छात्र आंदोलन रहे, विश्वविद्यालय के छात्रक समस्या रहे, ओहि दुआरे हमरा से 6 महीना तक ओहि टाइम में वो छात्र संगठन जुड़ल रहे सीपीआई से, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया से। 6 महीना तक हमरा सस्पेंड केने रहल सीपीआई, जहाँ मैथिली में केना निकालबै, कियाकि वो सीधे रूल होइत रहे पटना के सीपीआई से, और ओतऽ सबटा मगही सब बैसल रहे हेड सब, ओकरा बर्दाश्त नहि रहे जे मैथिली के आवाज उठे। तऽ ई तऽ तोड़ऽ के ई करऽ के सब दिन से चलैत रहलै। 6 महीना तक रखलक बा, हम कहलियै नहि, हम तऽ जँ पूछब तऽ हम मैथिलीए मे लिखब, भाषण हम मैथिली मे करै छी, मैथिलीए मे बाजब। अंत में 6 महीना के बाद अपने मजबूरी में सस्पेंशन हटेलकै हमरा ऊपर से। और वएह चीज रहे मैथिली, भोगेंद्र जी के देल मैथिली आंदोलन। जब हम मास्को गेलहुँ ओतहुओ जाके हम खोललहुँ प्रवासी मैथिल संघ मास्को रूस, जाहिमे इंडिया और नेपाल के मैथिल के हम जोड़ने रही। अहाँ तऽ राष्ट्रीय प्रवक्ता छियै। पिछला बेर 2022 में मिथिला स्टूडेंट यूनियन सब पूरा दिल्ली में भीड़ लगेने रहैत और बहुत अपन उपस्थिति दर्ज करेने रहैत पियरका कपड़ा में। हुनकर सबके माइंड सेट की छनि, कतऽ छथि एहि भाषा के लऽ कऽ, मिथिला राज्य के लऽ कऽ तऽ दिल्ली आयल रहैत, अखन अहाँ सबके टच में छथि कि नहि, की प्लानिंग छनि हुनकर सबके? हाँ, टच में छथि। एखन संजोग से हम ओहि मीटिंग में नहि जाय पाब, हम बाहर चलि गेल रही दिल्ली से। जहिया गेल रही ओहि दिन हुनकर जे संस्थापक अध्यक्ष अनूप मैथिल छथिन, हुनकर टेलीफोन आयल रहे। तो कहले जे श्रीमान से बहुत दिन से आंदोलन अहाँ सब कऽ रहलियै हैं, एकरा जगेने छियै। पिछला बेर हम सब आंदोलन केलियै लेकिन बड कम समय रहे, एहि बेर अहाँ सबहक सहयोग चाही। और रामलीला मैदान पर एहि बेर 50,000 से 1 लाख मैथिल के जुटान हेबाक चाही, ताहि वास्ते तैयारी वास्ते मीटिंग रखलियै। मे बहुत खुशी गप, ई तऽ हमरा मोन में बहुत दिन से ये, लेकिन संभव नहीं भऽ पाबि रहल है। जँ अहाँ सब नहीं, हम ई पीड़ा छी करब कि दिल्ली तऽ 10 के सितंबर के राखि रहल थे ओ सब, हम सब सब ओहिमे रहब। ओहि आंदोलन में हमर 6-7 टा पदाधिकारी गेल रहथि मीटिंग में लक्ष्मी नगर पिछला सप्ताह जहन हुनकर मीटिंग रहनि, बजेने रहथि हमरा सब। मिथिला राज्य वास्ते ओ स्पेशली भऽ रहल है। बढ़िया बढ़िया, लेकिन मिथिला गांधी मैदान में किया नहीं, ए भाषा ले नीतीश बाबू के घेराव किया नहीं? मतलब कि ई जे रामायण पर उल्टा पुल्टा जे दैत रहै छथि भाषण शिक्षा मंत्री सब, ओ तऽ रामायण के अपवित्र कहै देवला आदमी सब, तऽ ओ तऽ मिथिलांचल के जे सीता मैया छथि, ओ तऽ ई कोन साजिश छै ओकरा एहि पाछू आगि नहि लागि रहल छै, से हमरा आश्चर्य लागि रहल अछि। मिथिला राज्य के शुरुआत तऽ मैथिली भाषे से हेतै ने, मैथिली भाषा अहाँ सब पहिले अर्जित केलियै राष्ट्रीय भाषा के रूप में, तऽ सही बात। ई दिल्ली में अहाँ भीड़ लगा कऽ की करबै, केंद्र सरकार अहाँके की करत? अहाँके तऽ समस्या छै ओतऽ मुख्यमंत्री के, ओतऽ के शिक्षा मंत्री के, ओतऽ के बीपीएससी के परीक्षा छै, बिहार पब्लिक सर्विस कमीशन के। 2 महीना पहिने मिथिला राज्य वास्ते नीतीश कुमार के एहिठाम ओ सब प्रदर्शन केने रहथिन, हमर सबके पूरा समर्थन रहनि हुनका सबके, गप भेल रहै और प्रदर्शन भेल रहै पटना में मिथिला राज्य लेल। पूरा पटना में ठीक छै जनसंख्या ओ नहि रहै जे मिथिला मैथिली आंदोलन के रहै छै, लेकिन प्रयास तऽ केने रहै। आइ दिल्ली में प्रयास भऽ रहल है, आवाज तऽ उठबे करतै, एतऽ उठतै तकर बाद मिथिला में शुरू हेतै। और ओही जन जागरण अभियान ले हम सब संकल्प यात्रा रखने छियै, संकल्प मिथिला राज्य पद यात्रा। तऽ पदयात्रा तऽ एखन एहन घिना गेल छै शब्द, ओहिसँ थोड़ेक हमसभ अथी भऽ रहल छी, लेकिन मिथिला राज्य कऽ के संकल्प यात्रा हमरा सबके बहुत जल्दी शुरू होयवला है, जाहिमे सब समस्या छै। ई भाषा वाला जे बात छै एकरा जल्दी से अगर रिवर्स नहि हैत तऽ ई तऽ मतलब कोड भऽ जायत। ई तऽ मतलब एकरा छोट बात केना बुझि रहल छथिन कोइ, हमरा नहि बुझा रहल अछि कि हमरा दसो हजार संगठन देखियौ, मिथिला मैथिली के संगठन छै दिल्ली के अंदर में बहुत रास, केओ सरस्वती पूजा करै छथि, केओ विद्यापति पर्व संस्थान मनबै छथि, बहुत रास बात। ओतऽ जायब तऽ अहाँके एतेक व्यस्त रहता सब, जतेक व्यस्त अपना धिया पुता के बियाहो में नहि रहैया लोक। ओकर अध्यक्ष सब ललका पीरा सबटा पहिर के ओ सब ठीक छै, आवाज आबि रहल रहै छथि ओहिमे। हँ, लेकिन ओकर अध्यक्ष सब जहन मिथिला मैथिली के आंदोलन होइ छै, ओ आर्थिक रूप से न अहाँके मोरल न दैहिक, मतलब कोनो तरह हुनका सबके समर्थन रहिते ई आंदोलन के आइ स्थित नहि रहिते, लेकिन सब आंदोलन से कटल रहै छथि मैथिल सब। तकर कारण छै जे मिथिला में एकटा बड्ड पैघ समस्या छै, नेता बनत सब चाहे छै, कार्यकर्ता केओ नहि। मतलब हम यदि काज करै छियै एते दिन से मिथिला राज्य आंदोलन लए, ओ हमरा नेतृत्व में ओ काज नहि कऽ सकै छथि। जो हम अपन बाबू बना दियनि हुनका, अपन अध्यक्ष बना दियनि हुनका, तहन ओ काज करता। जहन कि ओ मिथिला मैथिली लए किछु जे एकटा भावना छै मैथिल में जे कार्यकर्ता नहि रहब, सब नेते बनब, तहन मिथिला के और गर्त में जाय पड़तै। कियाकि मिथिला में कार्यकर्ता चाही, मिथिला में आंदोलनकारी चाही, मिथिला में लड़नहार चाही, एतऽ भगत सिंह सुखदेव चाही। बिना एकर मिथिला के आंदोलन संभव नहि छै। अथी काल्हि के सब आबि रहल छथि मुख्य लोक सब? काल्हि जे अछि धरना, देखियौ हमरा चारिम दिन तक जे गप भेल रहै तऽ हमर राष्ट्रीय अध्यक्ष बैद्यनाथ चौधरी बैजू जी कहने रहे जे आयब। आइ साँझ में गप नहि भेल है, भऽ सकै छै बहुत रास व्यस्तता ई ओ, तऽ लेकिन चारिम दिन तक ओ कहने रहे जे हम आबि रहल छी, हमरा टेलीफोन केने रहे। एक दरभंगा से अहाँके आबि रहलथि हैं प्रोफेसर उदय शंकर मिश्र जी, जे मिथिला मैथिली आंदोलन से आइ से नहि छात्र जीवन से जुड़ल छथि। हाँ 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 हाँ, तऽ ओ आबि रहला, हुनकर मैसेज आयल रहै जे हम आबि रहल छी। अशोक झा जी कलकत्ता सेहो कहलथि जे हम कोशिश करै छी, बहुत कम समय यऽ हुनका बीच में 1.5 दिनक समय बचल छनि, फेर कलकत्ता जयबाक छनि, कोनो विद्यापति पर्व संस्थान ओ सब विद्यापति पर्व समारोह करै छथि से छनि, एम्हर दरभंगा और 4टा प्रोग्राम छनि ताहिमे। तऽ ओ कहलथि जे हमरा जँ मौका लागल तऽ हम पहुँच जायब, यदि हमरा फ्लाइट टाइम पर भेट गेल तऽ प्रोग्राम के बाद। ये स्थानीय लोक सब और जे एतऽ छथि से स्थानीय नेता सब जे मैथिली बजै छथि, स्थानीय लोक कोनो पार्टी सबमे के देखियौ, हाँ, ओ ओहिमे हर पार्टी के लोक आबि रहल, पार्षद, हाँ, हाँ। किछु भूतपूर्व विधायक, किछु सांसद, ई सब आबि रहल हैं। बहुत बढ़िया। और सबसे पैघ बात बता दी जे पिछला बेर मीटिंग केने रही हम पदयात्रा वास्ते, जे मिथिला राज्य में मिथिला राज्य वास्ते पूरा मिथिला में पदयात्रा करत अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति, सब संगठन से मिल के जे संगठन, तो ओहिमे मीटिंग केने रहिए सर्वदलीय संगठन के, सब संगठन से लोग आयल रहे, सब पार्टी से लोग आयल रहे, चाहे राजद होए जदयू होए, जे मैथिल छथि ओ पहुंचल रहे। तो ओ सब कहलक जे हमसब पूरा समर्थन करब, पार्टी के जे निर्णय होए, हम पहिने मैथिल छी। और सबसे खुशी गप रहे जे हम अखिल भारतीय मिथिला संघ के अध्यक्ष विजय बाबू विजय चंद जी के सेहो टेलीफोन केने रहियनि, तऽ हुनकर दुबई जायके प्रोग्राम रहनि या कतहु कहले जे यौ जबाक यऽ हमरा एना प्रोग्राम एकटा पर्व समारोह मे, तैं हम नहि आबि सकब, हमर शुभकामना यऽ। लेकिन ओहि संघ से बहुत रास लोक आयल रहथि ओहि मीटिंग मे। से बढ़िया बात। अहाँके अखिलेश मिश्र जी आयल रहै जे महासचिव छथि, अनिल झा जी आयल रहै जे उपाध्यक्ष छथिन, आशुतोष झा आशु आयल रहथि। देखू सर, बहुत रास लोक आयल रहथि। अहू मे हमरा ई भेल है जे अखिल भारतीय मिथिला संगठन सेहो समर्थन करते एहि आंदोलन के, बहुत रास पदाधिकारी हुनकर एता, ओ सब सब दिन मिथिला राज्य आंदोलन द्वारा मात्र देह देखबै लए अबै छलखिन, लेकिन आब ओ सब सब तरह मिथिला राज्य आंदोलन में हमरा सबके सपोर्ट दै लए तैयार छै। देखियौ बहुत जरूरी बात छै ई जे मिथिला मिथिला राज जँ देखियौ मिथिला मैथिली लए जीवैत संस्था तऽ दुए चारिटा छै ने दिल्ली मे यौ, बाकी सब तऽ मिथिला मैथिली लए केओ किछु करै नहि छै। हँ जरूर हमरा संगठन के पाछू मे बहुत रास संगठन ठाढ़ रहै छै, ओ धरना मे अबै छथि, एहिमे दू मत नहि छै, लेकिन खुलि के एनाइ जँ अखिल भारतीय मिथिला संघ खुलि के आबि रहलै हँ हमरा सबके खुशी है। जब इहो संगठन सब जे कहियो मिथिला राज्य ला आवाज अपना दिस से नहीं उठेलखिन, अपना फ्रंट पर आब आबि रहलखिन हँ सपोर्ट में खुलि के, तऽ इहो एकटा प्लस पॉइंट छै। आइ ने काल्हि अहाँ आंदोलन के बहुत दिन तक रोकि नहि सकै छी। बहुत बहुत जरूरी बात अहाँ कहलियै, रोकि नहि सकै छियै, लेकिन जे ताकत छै, जे ऊर्जा छै, जे जे एगो मतलब की कहियौ ओकरा पास ई जे अछि अहाँके नवका तुरिया सब मिथिला स्टूडेंट यूनियन जे छै ओकरा लग एगो एगो संगठन छै, मतलब युवा शक्ति छै, 2-4 हजार सब ओ सब ठाढ़ भऽ जाइ छथिन आ ओ सब मिथिला राज्य लए आयल छलथि हेँ। आ पहिल बात तऽ ई करू जे पहिले भाषाके वापस लिअ प्राथमिक स्तर से लऽ कऽ बीपीएससी तक मे, और एहि लए जकरा जिनका लग संगठन छनि ते मिथिला राज्य के शुरुआते भाषा से ने यौ, तऽ बात छै। जमीन पर अगर जमीन पर कोनो जमीन पर कोनो यूनिवर्सिटी के सामने में, कोनो स्कूल के सामने में, कोनो कॉलेज के सामने में 200-400 आवाज उठा देथिन या की कहै छै संसद भवन अथी विधानसभा के आगू में, तब किछु हेतै, ओना नहि भऽ सकै छै। आ ई जे दम छै अखन सड़क पर उतरि कऽ हल्ला करे वाला, इनकलाब करे वाला, से मिथिला स्टूडेंट यूनियन में छै, ओ सब साबित केने छथिन। तऽ हुनका सबके मोटिवेट कयल जाय। अहाँ सब तऽ पिछला 40 साल से छियै लागल, लेकिन सरकार और व्यवस्था में जे छै से एकदम ठोकि देलक, एकदम सर्वनाश करे में, मतलब आब कोनो छोड़लक है नहि किछु। आब प्राथमिक शिक्षा से हटा देने छै, बीपीएससी से हटा देने छै। अहाँ अपन कंक्लूड करू कि मतलब कोन तरहक मतलब की कयल जेतै, ये आंदोलन के स्वरूप की भऽ सकै छै? भाषा और राज्य दुनू चाही ने यौ। नहि, मिथिला राज्य मिथिला स्टूडेंट यूनियन सेहो पूरा सपोर्ट में आबि रहले हैं। आइ देखियौ मिथिला राज्य आंदोलन को सब विरोधी रहे, विरोधी जे ओकरा सबके चाहे छलै मिथिलांचल विकास बोर्ड, लेकिन ओ देख लेलकै जे मैथिली भाषा के जे विरोधी सरकार छै ओ मिथिलांचल विकास बोर्ड में तऽ हमरा तोड़ि फाड़ि के राखि देत। आइ एलै मिथिला राज्य आंदोलन में और कोलका धरना में मिथिला स्टूडेंट यूनियन के बहुत रास पदाधिकारी एता, भऽ सकैए अनूप मैथिल सेहो रहता बहुत सालक, अंदाज करै छियै 8-10 साल के बाद, कियाकि हुनकर जन्म ही अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति के मंच से भेल छनि। एतहिए अबैत रहे जहन ओ बच्चा रहे, वा कएटा संगठन में गेला, लेकिन हुनका भीतर दर्द तऽ छनि मिथिला राज्य के, और ओ आबि रहला है काल्हिखन। और बहुत रास लोक मिथिला स्टूडेंट यूनियन के आबि रहल है, मात्र एहि दुआरे नहि जे पहिने 1-2 देखबै लए अबैत रहे जे हमसब सपोर्टर छी, आब से बात नहि छै। अब हर आदमी आंदोलन जकाँ लड़ रहले हैं एकरा, जे खुशी के गप छै। बढ़िया चलू चलू, हम एगो छोट मोट चैनल छै अपन, कखनो बतिया लै छी जे चैनल पर रहै छै सब बातचीत, तऽ लोग बादमे देखै छथिन। अनूप छथि, एगो जुझारू छथि, तऽ हुनकर जे देखलियनि अखन तक के एक्टिविटीज, तऽ ओ सब 1000, 2000, 5000 विद्यार्थी सबके लऽ कऽ अगर भाषाके वापस अनैत प्राथमिक स्तर पर, अहाँ सब तऽ छियै गाइडेंस के लेल, एतेक पुरान संस्था छै। बैजू जी के तऽ आजाद स्वतंत्र भारत में हुनका से ज्यादा आ लंबा साल तक तऽ कोई जेल में नहीं रहल हैत, से तऽ इतिहास लिखते ओ सब बात। चलू बातचीत केलहुँ, मैथिल छी, मिथिला से छी, दुख तऽ हेबे करै छै, किया तऽ पलायन के शिकार छी तैं एतऽ छी। और ओ सब बात जते करब ओते घिचायत, लेकिन ओकर समाधान इएह छै मिथिला राज्य। आ अखन मिथिला राज्य से पहिले तऽ भाषा के वापस आनू। चलू किछु कहऽ चाहै छियै मैसेज लोक के, काल्हि धरना प्रदर्शन तऽ कहि दियौ। हाँ हाँ, अहाँके संगठन हमेशा मिथिला मैथिली वास्ते लागल रहैए जे केना बढ़े, एहि वास्ते अहाँके बहुत बहुत धन्यवाद अहाँके टीवी चैनल के और अहाँके पर्सनली अहाँके एकटा दर्द जे देखै छी मिथिला मैथिली लए, तो हमरा सबके बहुत खुशी होइए जे एहने सब पत्रकार जे पूरा काज करै छथि एहि राजधानीमे, हुनका जे दर्द रहितनि तऽ मिथिला मैथिली के स्थिति नहि रहितै। दोसर बजबाक चाही ना, नहि अबै छै। आइ देख लियौ जतेक संगठन छै एतऽ ओतऽ सबटा मे भरल छथिन मैथिल पत्रकार सब, चाहे ओ हिन्दुस्तान होय, जागरण होय या कोनो तरहक होय, या जतेक अहाँके वेब चैनल सब यऽ, लेकिन किनको मतलब नहि छै, कोनो टा मतलब नहि छनि जे भाय मिथिला मैथिली लए करी। ओ लागल छथि अपन, इहो नहि कहब जे आब स्ट्रगल फॉर एक्जिस्टेंस लए लागल छै। एकटा समय रहै जे स्ट्रगल फॉर एक्जिस्टेंस रहै, आब सेहो बात नहि छै। आब सब अपना अपना जगह पर ओ सब नीक नीक पोस्ट पर छथि, नीक नीक पैसा कमाइ छथि, लेकिन हुनका एहि सबसँ मतलब नहि छनि, एहिसँ हुनका भेटतनि नहि किछो, तऽ ओ तकर मतलब हुनका भीतरमे मोह नहि छनि, बिसरि गेल छै। खैर जे छै, काल्हि 31 जनवरी के जंतर मंतर पर 10 से 5 अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति के आह्वान पर समस्त मिथिलावासी और संगठन जे मैथिल संगठन छै ओकरा आह्वान पर जंतर मंतर पर धरना प्रदर्शन छै, जकर मुख्य 3टा मांग छै। ओना 35 सूत्री मांग हमसब दऽ रहलियै है प्रधानमंत्री, गृहमंत्री और राष्ट्रपति महोदय के, जे पृथक मिथिला राज्य, मैथिली में प्राथमिक शिक्षा, मैथिली के विकास आ सर्वांगीण मिथिला के सर्वांगीण विकास, ई 3टा मुद्दा सहित 35टा हमरा सबके मुद्दा यऽ, जाहिमे बीपीएससी वाला मुद्दा सेहो हमसब राष्ट्रपति प्रधानमंत्री के लिख के दऽ रहलियनि हेँ जे हमर एहन भाषा सब तरह कऽ के देखियौ एकर बाद की होइ छै। एकटा निर्णय तऽ लेबऽ पड़तै आंदोलन एहि वास्ते। और हम तय केने छियै जे एखन बैद्यनाथ चौधरी बैजू जी सहरसा से मधेपुरा, मधुबनी, दरभंगा 4 जिला के जनजागरण अभियान केने रहथिन मैथिली भाषा पर, अपने गेल रहे तऽ सौंसे केने रहथिन। और हमर अपन यह जे होली के बाद जे छै से हम मिथिला के गाम गाम घूमि के एहि मैथिली भाषा वास्ते हम पर्सनल दिल्ली छोड़ि के हम मिथिला में रहब और जन जागरण अभियान पर। बहुत बढ़िया। विनीत जी लिखले था कि अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति के राष्ट्रीय अध्यक्ष परम आदरणीय बैजू बाबू आबि रहल छथि। चलू कनी नीक जोशीला भाषण हेतै और लोक सब इकट्ठा हेता, जुड़ता और सब सबके आमंत्रित करै छियनि, आउ भेंट करू काल्हि जंतर मंतर पर। और मिथिला राज्य के लेल कनिको मतलब गिलहरियो बनि कऽ किछो तऽ मदद करियौ अहाँ सब। चलू आइ के लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके, अहाँ समय देलियै और हम सब साथ छी। देखै छी जिंदगी कतऽ जाइ छै मिथिला राज्य मातृभाषा के लेल। एक संकल्प अछि ध्यान में, मिथिला राज हो संविधान में। जय हो। यह हमरा सबके मूल यह उद्देश्य यह, एहि वास्ते लड़ै छी। एहिमे चाहे मैथिली भाषा होय, मिथिला के सभ्यता संस्कृत होय, हाईकोर्ट बेंच होय, चाहे दूरदर्शन होय, मैथिली दूरदर्शन, सबटा बात एते, लेकिन मुख्य लक्ष्य एकेटा यह, मिथिला राज्य होय और हम सब बनेबै मिथिला राज्य, ई हमरा सबके प्रण यऽ। चलू, जय जय मिथिला, जय जय मिथिला।